आज बहुत दिन के बाद हम अपन प्रेमिका से मिले जाए छी। हे हाँ, 6 महीना भऽ गेल होते, 6 महीना दिल्ली छलिए ना। आइ तो हम प्रेमिका साथे भरि मन प्यार करबै, प्यार। चलू चलै छी। अरे हम तऽ इएह गाछके नाम कहने छलियै, हमर लाली अभी औथिन। कहिना जड़ नहि आबै छथिन, कहाँ गेलखिन कहाँ नहि, दूर एबे करथिन। हम कनि सुस्ता दियै, बड़ी दूर से आबै छली, कनि सुस्ता दियै। ओ अथिन तऽ बड्ड मोन लगतै। 6 महीनाके बाद मिलथिन तऽ प्यार तऽ बढ़बे करतै, तऽ कम तऽ नहि होतै। कहीं हमरा भूल नहि गेलखिन? अरे हमर ललिया नहि भूल सकै छथिन। कहाँ करू था, कहाँ गोरा चिट्ठा आदमी। अरे जॉनी लीवर फैल है हमरा आगे। एते लेट कहाँ लगलखिन? आबि जेबाक चाही हुनका, ओ अभी तक एलखिन नहि। ओना क्या करै छी? नीक जगह पर सुन सुन देख ले। 6 महीना भऽ गेलै, 6 महीना के बाद अहाँके देखलहुँ। 6 महीना भेलै तऽ की भेलै? अहाँके तऽ बुझाइ जेना 6 साल भऽ गेलै तेना अहाँ। ये हमर लाजो हे, कनि हँसि दिअ ने। हे अहाँ हँसै छी ने तऽ हमहूँ खिलखिला जाइ छियै। बैस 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 बैस। हे हे कनि बढ़िआँ से बैसू ने। अहाँ बैसू ने नीक जकाँ। ने कनि बढ़िआँ। बैसू ने अहाँ नीक जकाँ। अहाँके गोर दबा दै छी। सुनू ने, हम अहाँसँ भेटै लिए, गप करै लिए, गोर दबाबऽ नहि एलियै। तऽ बात करू ने, की करब। हे 6 महीना बाहरमे छलहुँ ने। ओ तऽ हमरा बुझल यऽ, अहाँ बरफ बेचै छी ने दिल्लीमे। हाँ, अहाँके बड्ड याद आबै छलै। हे हे अहाँ क्रिया बड्ड याद आबै छलै। कनि अहाँ बैसू ने नीक जकाँ। अहाँ बैसबै तब ने हम कनि। हम बैस गेली। गोर दबा देबै ना, बैसू नीक जकाँ। खाली बैठबे करबै और सब किछु गप करू ने। प्यार मोहब्बत नहि करबै? प्यार मोहब्बत? हाँ। 6 महीना पहिले तऽ हमसब चौकी तोड़ प्यार करै छलियै, से बिसरि गेली? आ नाच देखू, एना नहि देह हाथ छू न तऽ हमरा तामस उठैया। अखन आदत जे पड़ि गेल छै सैं लग सुतऽ के। ये अहाँ तऽ बदलि गेलहुँ ये ललिया। आ अहाँ बदलि गेलहुँ। बदलि नहि गेली, बदलल रहिती तऽ अहाँके नामो नहि लिखती हम। ताबा के पाछू में अहाँके नाम लिख के छुपा के रखने छी चुली पाछू। कहू तऽ हमरा दिल में जगह नहीं रहत अहाँके नाम लिख। हे हमर ललिया, अहाँ नहि कानू। रे हमरा सै के नाम हमरा दिल पर लिखल छै, लेकिन अहूँ के नाम हमरा कड़ाही के पाछू में लिखल छै, हम लिखने छी। ये अहाँ एहन बाजै छी जे हमर दिल में गड़ै ये बात। गड़ैया? हाँ। किया? एना नहि बतियाउ, कनि प्यार मोहब्बत वाला बात बोलियो ना। प्यार मोहब्बत वाला? हाँ। हाँ, आजकल बदमाश हो गई हो, एमे ओमे सब में पास हो गई हो, मेरे मरद ओ मेरे मरद महोदय जी, लब का उद्घाटन कीजिए कीजिए ना। आ तऽ बेजोड़ गाना सुनेलहुँ। ई भेलै प्यार वाला गाना। ओहो, प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत सब कुछ। सुनू ना, हमरा ला की आनलियै दिल्ली से अहाँ? बहुते कुछ। कहाँ किछु देखै छी? अरे अभी नहि लेलहुँ, लेकिन बात भेल है अहाँके लिए। मौगी लग राख देने होबै सिरमा लग। ए हमरा, हे हमरा शादियो नहि भेल। शादी नहि भेल? नहि, अहीँके खातिर कुमार छी। ये माय गे, अखन तक शादी नहि केलियै हमरा चलते? हाँ। आ एड़ से लेके मुड़ तक के झोटा पाकि गेलै गे। लाले, ए लाले, कतऽ गेलै? अनियो नहीं है, नहीं है घर में है। अंगना में सुगर आबे है, कुत्ता आबे, कतऽ चलि गेलै? ए कतऽ गेलियै ये लाले भरि दिन दोसर के अंगना में छिछियाइत बौआइत रहै छै एको रत्ती एकरा अपना घर में एकरा मन नहि लगै छै ठीके छै कोइ खोजि के आबै छै देखै छियै कतऽ चलि गेलै ई तऽ खेनाइ पिनाइमे पाकि जाइ है दिल तऽ नहि पाकलै अहाँके हमरा दुख देखल नहि जाइए किछु पाइ यऽ तऽ लाबू हँ पाइ आ हम अपना ननद से अहाँके बियाह करा दै छी कते पाइ ये बिना पाइ के अखन के युग में बियाह भेली लड़की भेटै छै पाइ के नाम आ होतै तकरा ना बाद हमर ननद के जे अहाँ घर वाला बनि जाउ तकरा बाद हम दुनू अन्ना को अन्ना नहीं केना नैना चार हो गई तब की करबै तवा में के तवा के पाछू जहाँ के नाम लिखले छी हाँ। हाँ हाँ लात से मिटा देबै ओकरा हमरा नाम के लात मारबै मिटा ओतऽ से तावा से तावा छोड़ के दिल पर लिख देबै ने दिल पर लाबू ना ये हमरा पास तऽ अभी नहि अछि हाँ जे अइ ना हाँ। ई हम दऽ दै छी भाग बदर खसुआ कुमारो में कही एकरा कि एकटा लताम तोड़ के आनि दे तऽ ई धथुर तोड़ के लऽ आबे बा पाइ के बात है तऽ लिअ लिअ अहाँ ले तऽ हम जान दऽ देब जान जान है बाप रे हमरा चलते अखन तक अहाँ बियाह नहि केने छी हमरा जे मालूम है तऽ हम दिल्ली चलि छी भाग के आ ओ अहाँ अहाँ बर्फ बेचै छी आ हम ओतऽ दाल बूट बेचऽ लगली लिअ लिअ बाप रे ई सब सबटा रखलू हम एगो रखि लिअ छोड़ू चाय ना। पान आ करै तऽ लए दिल्ली में बर्फ बेचै छी तऽ की अहाँ एहन ओहन गप करै छी? हे हँ लिअ अहाँ पाइयो लऽ लेलहुँ ई कोन नया गप छै जे हे कनि प्यार मोहब्बत वाला बात कऽ ली तोर अखनो अहाँके हमरा से मन नहि भरल 6 महीना के बाद एलहुँ ने और सब कहू ने की कहू हे हाँ। 6 महीना दिन रात अहीं के याद करी हमरा नहि याद करब तऽ ककरा करबै ललिया एहे अहाँ हियाँ कथी करै छियै ये आ, सुनू ने सुनू ने की हम की सुनू हियाँ कथी करै छियै अभी घर पर देखियौ तऽ कोई कतौ नहि है पूरा घर आंगन खुलल है कुत्ता एम्हर से एम्हर करे अंगना में ई के है ई आ ई ई हमर भाई छी हमरा मामा के बेटा ई हमर अहाँ के मामा के बेटा हाँ। तऽ बियाह में कहाँ छलै ई आ टेबुल इहे साफ करैत रहे नहीं नहीं हम भाई नहीं छियै तू कथी छै तू कथी छै तू है भाई नहीं छै हे भाई छै हमर मामा के बेटा इहे ने टेबुल जूठा से बराती खाने रहे तब पोछैत रहे ये झूठ बजा झूठ बजा है हम झूठ क्या बजबै तो सच बाजू के है ई जे कह देलियै हम मामा के बेटा छी नहीं मामा के बेटा नहीं छियै हे ये हमर पाइयो लऽ लेलक है पाइ तऽ उ माय के हम सूद लगा सूद पर लगाबे ला गाँव में देने छलियै से देलकै ये जे हम मामा के बेटा हाथे पठा दै छियै से पाइ देलकै आब हम बुझि गेलै लड़की सब होइ छै ने